पाइ तोहे हमरा तहसील के दे ओकरा से आगे चोरा के देने छियै ने हम कोनो कमाइ छियै निमहनवा से चोरा के देने छियै आ मोबाइल सब भेलै। दिन 2 घंटा तोरा कहै छियै फोन कऽ के तऽ सुन लै चाही आ फेर ओकरा कहबे नहि करै छै तो। हँ, खैलियै। आगे हमरा धऽ धऽ कऽ के पाइ देतै कि नहि देतै? आँ? सठा दियौ पाइ सबटा ओहिमे का, बुझलियै ने? हम घरमे मोबाइल तकै छी। चुपू ने। हँ, ओकरा से गप कऽ के तू कइने देर में हमरा फोन कर। है। हाँ। मोबाइल लाउ। देखी, देखी। मोबाइल लाउ। देखी, ई मोबाइल, मोबाइल, मोबाइल लाउ ने। कथी मोबाइल लाउ ने? कथी मोबाइल लाउ ने? अहाँके दोसर काज कोनो नहि मिलैया है? ककरा से बतियाइ छियै? ककरासँ? आँय? बतियाइ छियै? ककरा से? है, एते कतौ लोक बात केलकै बहिन मोबाइल से? हाँ, तऽ किया नहि? काज रहतै जकरा, अगर हमरा फोन नहि नहि फोन से बतिया। बहिनसँ? हाँ। बहिनसँ बतियाइ छलै? तोरे टा बहिन छ, और दुनियामे ककरो बहिन नहि छै? कोइ मोबाइल रखने नहि छै? सब बतियाइ छै अहाँके। हैं? देखा के नहि बतियात, बुझली? चारि चारि टा जन रखने छी, तकर जलखै की हेतै ताहिके चिन्ता नहि छ। इएह कऽ दै छी। लेकिन मोबाइल पर बहिनसँ, बापसँ, भाइसँ, संगी साथीसँ, एहिसँ पेट नहि भरै छै। किसानके परिवारके छह तू कनिया, बुझलक ने? किसानी हेतै तखन मुँहमे सट सट जेतऽ। ओ मर्दबाके काज छै उपजा केनाइ। मौगीके काज छै टोकना उतरनाइ। हम अपन काज अपना घरमे करै छी बैसल, जखन मोन होइए तखन करै छी। हमरा तऽ भूखे पठा रहल छ खेत दिस। है भेल जे सएह छियऽ, कनि जलखै बना दै छै, किछु खा कऽ जेथिन। ये तऽ घरमे चूरो राखल छै, नून छै, अहाँ चूरो फुला के खा सकै छी ने। कहीं हम गपे करे लगल तऽ की भेलै? ओ। कखनो भानस करबै ने। माल जाल छी ने हम, चूड़ा फुला कऽ आ नून संगे खा कऽ हम जेबै तऽ खेत जाउ। पर। आयब 1 घंटा बाद हम हैं? कऽ देबै। खेत तब पर भानस जेबै। कऽ लेबै। आ अहाँ बैस कऽ मोबाइल, भोरे आँखि मेलते मोबाइल लेब आ बैस जायब, नहि? तऽ जखन मन होतै तखने बतियतै ने लोग। एते मोबाइल के शौक छ ने तऽ बाप के कह के एकटा मोबाइल कीन के दऽ। बाप के किया कहिए? ई हम मोबाइल कीनने अखन हम छियै। बाप के दुआरी पर छियै। सुनू ने, ई हम मोबाइल कीनने छियै जरूरी बात करऽ के लेल आ रुपैआ एहिमे भरबै छै जरूरी बात के लेल। तोरा खानदान आ की कहिए, गाय मुँहसँ निकलै छै, बुझल ने? गाय पड़ती तऽ एकरा छोड़ देबै। ई अबै छै बाहर से खटके तऽ एकरा गर्मी चढ़ल रहै छै। हम घरमे बर्तन मजै छी तऽ हमरा गर्मी चढ़ै छै जे। है, कते आदमी छ घरमे? है, कते आदमी छ घरमे? ना। एकटा तू भेला, एकटा हम भेलै, एकटा एक छौड़ा आदमी भेलै। के खाना बनैयौ तैयो, चार आदमी के बनैयौ तैयो मेहनत ओतबे लगै छै। मेहनत ओतबे लगै छै। खेतमे मेहनत नहि लगै छै? खेतमे कथी? खेतमे मेहनत नहि लगै छै? कोदारि जे पारै छै ताहिमे मेहनत नहि लगै छै? लगै छै तऽ हम की करियै? हम हमरा ओते नहि हम जनै छी। मोबाइल दिअ, फोन औतै, जरूरी फोन छै, बहिन हमर फोन करतै, ओकरा से बात कऽ के कहतै हमरा। एहि फोनके बिना नहि रहल जाइ छ, हूँ? हमर फोने एकरा काल भेल जाइ छी। हे भगवान, अहाँ रहै छी भरि दिन घरसँ बाहर, अहाँके जाइ छी हम पाछाँ पाछाँ घूमऽ? आँय, डिस्टर्ब करै छी? हम अपन घरके काज करै छी, जखन जखन मोन होइए तखन करै छी, नहि मोन होइए नहि करै छी। मोबाइल पर अपन दिन कटैत रहै छी। लाउ। आ मौगिया, तोरा मारि खाइ ला देह तरतराइ छौ, बुझली? कोन बात ने भेलै जे मारऽ लगतै? आ मारि खाइ ला देह तरतराइ छौ। आ हमर मारि केहन होइ छै से बुझल छौ ने? मिर्गी जेना उठै छै। मारऽ लगबौ तऽ मिर्गी जेना लगै छै ने लोकके। तऽ बिना मतलब के मारबै तऽ हम अहाँके छोड़ नहि देब, अगरबत्ती नहि देखा देब। अच्छा, तू हाथ बुझली? उठेबी? तूहू हाथ ई उठेबी? कोनो बात नहि भेलै। नहि ससुर निपत करती लोक तो हाथ ककरा से उठेबी हमरा करतै? पर? हैं? हाथ उठेबी? रुक। मार, मार, रुक। मार। ए, मार। ए, अरे भाई, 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 ए, अरे सबटा मोबाइल के सुना। क्या भाई, क्या भाई। आइ आइ, ला ला ला। आब तारो ई लुलुआ तोड़ ले हन, ई बहने आब तऽ रह 6 महीना बैसल रहबो खबो। पठा देबो नैहर, नैहर पठा देबो, बुझली ने? बहु छै, बहु जकाँ रह, माय बनऽके कोशिश नहि कर। माय यदि बनबी ने, माय जे बनबही। मोबाइल लेता? हाँ, तऽ मोबाइल लेब ले। जो चारि गो जन छै, चारि गो। हाँ, तऽ मोबाइल दिअ। जे मोबाइल नहि देबो मोबाइल हम लऽ कऽ जा रहल हाँ छी तऽ लऽ के जा तऽ जाउ तऽ आब तऽ धिपले धिपले खायब आ जनो सबके लऽ जेबै जाउ न बनाबऽ वाला छी हम बनसा नहीं मना करबे त नहीं ते यार ड्रामा के रहा तो माइक ससुरा ए ए ए ए ला नहीं हाथ हौ, नी मन किया तोरा के की मन ह नीक से रहे नहीं देबा हमरा के है तोरा की की करे ला गेलियो हम हैं की करेला काय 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 हरदम करैत रहै छ काहे टोल पड़ोसकार लोग है कि नहीं अपना घर में न करै छी देख हमर तोरा बच्चा घर में। पढ़ै छ से ओकरा पढ़े में मन नहीं लगे डिस्टर्ब हो जाए बच्चा झगड़ा बड़का घर में करो ना, झगड़ा लड़ाई बड़का करो। पढ़ुआ बच्चा हिनकर अपना बेटा के तो हरदम खेले ला भेज दे छ पढ़ावे लिखावे तो छ नहीं तो बुझवा कर है पढ़ ले कथी हेतै कथी हेतै पढ़ लिख कर हाँ हाँ हैं? एनाहिते लड़ाई झगड़ा होते और आ कथी जते जमीन जायदाद छै से के देखते है तो वएह बापे के बल्ले कूदे छ हाँ तऽ बापे के बले नहि कुदते तऽ ककर बले कुदते तो जा घर में झगड़ा लड़ाई कर घर में झगड़ा लड़ाई कर आ झगड़ा लड़ाई करतै किया चटनी करतै किया? बना हम कऽ गलती राखि करै दे छियै। चटनी बना कऽ की सब भेलै? मतारी से बहिन से गप नहीं करू हाँ मतारी सब बहिन से गप नहि गप कर छलै ने मारला हाँ रे घर में कथी छै नहि छै की काज हेतै ताहिसँ मतलब नहि छै भोर उठतौ आँखि मिलते लोक चाह पीलक भगवानके नाम लेलक आ ई मोबाइल लऽ कऽ सीधे लगा देतौ मायके बहिनके बहनोइके ओकरासँ बात करनाइ ये अखन हमरा चारि चारि टा जन रखने छै हँ। भूखले जा रहल छै कते समय होइ छै जलखै नहि बनेलकै कहै छै चूड़ा छै फुला कऽ खा लिअ चलि जाउ देखो काका बात तो ओना केनाइ ठीक है बात करे के चाही हैं? लेकिन ओहि के चक्कर में रे, खाना ओकर वाले लिमिट बनवाई होइ छै ने है मोबाइल छै तऽ एकर मतलब की रुपैआ नहि लगै छै ओहिमे तो कनी घरो आर पर ध्यान देबै हैं? हमरा कहे जन है तऽ भानस हम खाना- करै छी की करै छी तऽ कहाँ बे कहै छै खाना बनले ने कहे नहि ने बनल नहि जाइते छलियै बनाबऽ तऽ चलि अलियै जन के टाइमे से ने जलखै देबै देबह ने हैं? यदि नहि हम चलि जैतियै तऽ ई बाते करैत रहि जैतै हम खेत पर से भागल रहितियै एकरा कहितै जलखै भेलै तऽ कहितै नहि नहि भेलैया इएह ला झगड़ा करै छह तू सब नहि जा खाना बना दियौ मोबाइल बुझै छियै? मंगा दिअ मोबाइल की करबै चूड़ी लग एहिबेर देखतै ने खाना केना बनै छै मोबाइल पर देखतै इधर हंसे ने बसे ने तऽ के मतलब तू छह हँ तऽ ओकरे ने भोगि रहल छी नहि तऽ कहे मोबाइल देखबै तब ये ले। खाना बनतै जब बुझे छै कि मोबाइले पर ई सब कुछ करे एहिसँ बढ़िआँ हेतौ तऽ मोबाइल वाला सैं कऽ लिहऽ दोसर बुझली ने